नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। महोत्तरी के एकडारा में 17 वर्षक एकटा युवक के विभत्स हत्या, सरलाही में एकटा व्यापारी ऊपर गोली प्रहार से एक गोटे घायल। देश भर में एसईई आ कक्षा 12 में उत्तीर्ण विद्यार्थी सबके जनकपुर धाम में एक समारोह के बीच सम्मानित कयल गेल। विदेशी महिला के बियाह के 7 वर्ष के बाद मात्र नागरिकता देल जायत। विदेशी पुरुष के हक में 7 वर्ष के बाद वैवाहिक नागरिकता। सभापति किरण कोइराला सहितक 1 दर्जन से बेसी नेता कार्यकर्ता पर संघातिक हमला के निहार पर कार्रवाई कर नेपाली कांग्रेस पार्टी सरकार संग माग। आ नेपाल ओलंपिक कमेटी के अध्यक्ष में जीवन राज श्रेष्ठ निर्वाचित। आप समाचार विस्तार से। महोत्तरी के एकडारा गाउँपालिका में 17 वर्षक एकटा युवक के शनि दिन विभत्स हत्या कयल गेल अवस्था में शव भेटल अछि। एकडारा गाउँपालिका वार्ड नंबर 2 रहनिहार राजकिशोर बैठा के बेटा विकेश बैठा के हत्या क क धान खेत में फेकल गेल अवस्था में शव भेटल अछि। पुलिस के अनुसार मृतक विकेश के माथ में सेहो प्रहार कयल गेल अछि। तहिना जलेश्वर के प्रहरी उपरीक्षक श्याम अधिकारी घटनाक विषय में एखन यकीन के संग किछु कह नहि सकबाक धारणा रखैत अनुसंधान भ रहल बतौलनि। एउटा 18 वर्षको एउटा जवान भाइको मृत्यु भएको छ र यसरी लास चाहिँ खेतमा फेला परेको छ। अब हामी यसको एकदम प्रक्रियागत अनुसन्धान सुरु गरिसकेका छौँ। अब यसलाई तत्काल हामी अहिले पोस्टमार्टममा पठाउँछौँ र अरू थप अनुसन्धान चाहिँ हामी तुरुन्तै होइन, घटनाको थाहा पाउने बित्तिकै मलाई आधी घन्टा भयो मैले थाहा पाएको, थाहा पाउने बित्तिकै म तुरुन्तै आइहालेँ। एम्हर परिवारजन विकेश राइते सँ अचानक बेपत्ता भेल आ शनि दिन भिनसर खोजी करबाक क्रम में घर के समीप रहल धान खेत में मृत अवस्था में भेटल जानकारी करौलक अछि। स्थानीय आ जनप्रतिनिधि लोकनि घटना शंकास्पद रहल कहैत सूक्ष्म अनुसंधान कर माग कयलक अछि। सर्लाही में एकटा व्यापारी ऊपर शनि दिन गोली प्रहार भेल अछि। घर सँ बैलबास बाजार जा रहल ईश्वरपुर नगरपालिका 11 के राजेश साहू पर अपरिचित व्यक्ति गोली प्रहार कयने प्रहरी जनौलक अछि। हुनक अवस्था गंभीर अछि। शाह के पीठ में गोली लागल अछि। गोली प्रहार कयने आरोप में एक गोटे के पकड़ि कऽ अनुसंधान शुरू कयल गेल पुलिस जनौलक अछि। महोत्तरीक जलेश्वर 7 महादेवपट्टी स्थित महोत्तरीक जलेश्वर 7 महादेवपट्टी स्थित श्री नेपाल राष्ट्रीय आधारभूत विद्यालय में सुविधा संपन्न नमूना बाल विकास भवन के समुद्घाटन कयल गेल अछि। शनिदिन एक कार्यक्रम के बीच जिला समन्वय समिति महोत्तरीक प्रमुख सुरेश प्रसाद सिंह विद्यालय में नवनिर्मित नमूना बाल विकास भवन के समुद्घाटन केनाइ के संगे विद्यालय के भवन हस्तांतरण समेत कयलनि अछि। भवन कुल 20,66,732 रुपया के लागत में समुन्नति कार्यक्रम अंतर्गत सेव द चिल्ड्रेन के सहयोग में रतौली युवा क्लब महोत्तरी निर्माण केने अछि। एहि क्षेत्र में दलित, सीमांकृत, मुस्लिम लगायतक गुणस्तरीय शिक्षा से वंचित सभक बसोबास रहला सँ शिक्षा के गुणस्तर सुधार कर भवन निर्माण कयल गेल बताओल गेल अछि। धनुषा में राष्ट्रीय बाल दिवस के अवसर में अंतर सामुदायिक माध्यमिक विद्यालय स्तरीय वक्तित्व कला प्रतियोगिता सम्पन्न भेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका मिथिला नगर बाल क्लब संजाल के सहकार्य में जनकपुर धाम में शनि दिन वक्तित्व कला प्रतियोगिता आयोजन कयल गेल छल। सुनिश्चित बाल अधिकार समृद्ध नेपाल के अधिकार विषय में कयल गेल प्रतियोगिता में श्री संकट मोचन देवशरण माध्यमिक श्री संकट मोचन देवशरण रामरति माध्यमिक विद्यालय में अध्ययनरत आशु चौधरी प्रथम भेल अछि। तहिना श्री गोगल प्रसाद माध्यमिक विद्यालय बसहिया में अध्ययनरत जीनत खातून तृतीय आ श्री सन मामा अध्ययनरत स्वर्णिम लाल कर्ण तृतीय भेल अछि। ओ सबके प्रमाण पत्र सहित शिल्ड आ पठन पाठन सामग्री प्रदान कयल गेल अछि। तहिना कार्यक्रम में श्री संकट मोचन मावी के प्रधान अध्यापक बलराम शाह लगायत विभिन्न विद्यालय के शिक्षक आ विद्यार्थी सभक सहभागिता छलनि। जनकपुर धामक प्रमुख लालकिशोर शाह विद्यार्थी सबके पुरस्कार वितरण केने छलनि। विभिन्न तह के परीक्षा उत्तीर्ण केने मुसहर समुदाय के विद्यार्थी सबके सम्मान कयल गेल अछि। देशभरि में मुसहर समुदाय से एसईई आ कक्षा 12 में उत्तीर्ण विद्यार्थी सबके जनकपुरधाम में एक समारोह के बीच सम्मानित कयल गेल अछि। 2075 साल के एसईई परीक्षा में उत्तीर्ण भेल देशभरि के 172 आ कक्षा 12 के परीक्षा में उत्तीर्ण 48 गोटे मुसहर समुदाय के छात्र छात्रा विद्यार्थी सबके उत्साह बढ़ाबऽ के लेल सम्मान कयल गेल अछि। शक्तिहीन के सशक्तिकरण मुसहर समुदाय के समग्र उत्थान अभियान के नेतृत्वदायी पहल में हुनका सबके भोर नामक संस्था सम्मान केने अछि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव, मुसहर समुदाय से पहिल पीएचडी तथा भारत बिहार राज्य के सांसद डॉक्टर संतोष माझी मुसहर आ प्रदेश नंबर 2 सरकार के नीति आयोग के उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर भूखेंद्र झा संयुक्त रूप में विद्यार्थी सबके प्रोत्साहन पत्र माला आबिर लगाकर सम्मान केने छल। तेना विगत 9 वर्ष से एसईई उत्तीर्ण मुसहर विद्यार्थी सबके सम्मान के संगे दीनाभद्री छात्रवृत्ति कोष मार्फत देश विदेश के परोपकारी व्यक्ति आ भोर के सदस्य सबके योगदान से विद्यार्थी सबके उच्च शिक्षा अध्ययन के लेल आर्थिक तथा प्राविधिक सहयोग समेत करैत आयल भोर के अध्यक्ष राजकुमार महतो जानकारी देलनि अछि। ओहि अवसर में दीनाभद्री छात्रवृत्ति कोष मार्फत पढ़ि कऽ एखन नौकरी कर रहल मुसहर समुदाय के सिरहा के दीपेन कुमार सदा 8000, रौतहट के जितेंद्र माझी 5000 आ परसा के सुनील माझी समेत 5000 रुपया उच्च शिक्षा हासिल कर चाहवला एसईई उत्तीर्ण विद्यार्थी सबके अपना सब सहयोग करबाक घोषणा केने छलनि। शिक्षित मुसहर अभियान अंतर्गत शनिदिन जनकपुरधाम में मुसहर समुदायक बाल बच्चा सबके गंदगी व्यवस्थापन संबंधी शिक्षा देल गेल अछि। मेरो प्रयास नेपाल कर लागल शिक्षित मुसहर अभियान अंतर्गत शनिदिन दोसर सप्ताह मुसहर समुदाय के बाल बच्चा सबके वातावरण तथा फोहर व्यवस्थापन संबंधी शिक्षा प्रदान कयल गेल अछि। कार्यक्रम में मेरो प्रयास नेपाल के अध्यक्ष मनोज कार्की मुसहर समुदाय शिक्षित संगे वातावरण आ गंदगी व्यवस्थापन के लेल अभियान चलाओल गेल बतौलनि अछि। ओ अभियान के पहिल सप्ताह में मुसहर समुदाय के बाल बच्चा सबके वातावरण तथा गंदगी व्यवस्थापन के विषय में जानकारी देने बतौलनि अछि। शिक्षित मुसहर अभियान अंतर्गत को मुसहर बाल बालिकालाई फोहोर व्यवस्थापन तथा वातावरण शिक्षा बारे दोस्रो हप्ता हो र यसरी नै हामी अझै 2 हप्ता गर्छौँ प्र्याक्टिकली रूपमा। अर्को हप्ता हामी फोहोर सङ्कलन गर्न जान्छौँ यही समुदायमा। अध्यक्ष कार्की अभियान के तेसर सप्ताह में हुनका सबके बस्ती में जाकर सरसफाई कयल जेबाक, अंतिम सप्ताह में वृक्षारोपण करबाक जानकारी देलनि। तेना भादो 15 गते से संचालन भेल अभियान आसिन 11 गते धरि चलबाक आयोजक जनौलक अछि। दहेज तथा बाल विवाह विरुद्ध 100 दिनक अभियान अंतर्गत 100 दिन और एक नेपाल के आयोजना में तहिना जिल्ला युवा सञ्जाल धनुषाक अगुवाई में शिक्षाक महत्व के विषय में किशोर किशोरी सबके अभिमुखीकरण कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। कार्यक्रम में प्रमुख वक्ता सिन्हा हेल्थ फाउंडेशन के प्रधान अध्यापक पूनम शाह और एक धनुषाक बीना सिंह, लैंगिक हिंसा नियंत्रण संजाल के अध्यक्ष सुभद्रा आले, प्राइवेट शिक्षक संघ के अध्यक्ष ब्रिज किशोर यादव, संचालक अध्यक्ष उपाध्यक्ष महासचिव सचिव आ सदस्य सब तथा किशोर किशोरी सभक सहभागिता छलनि। जनकपुर धामक मिल्स एरिया में प्रत्येक वर्ष जकाँ एहि वर्ष समेत सहकालक देवता भगवान इंद्र पूजा के अवसर में मेला के आयोजना कयल गेल अछि। मिल्स एरिया स्थित रेलवे लीक कात में श्री श्री 108 श्री इंद्र पूजा समिति मिल्स एरिया पंडाल निर्माण क भगवान इंद्र देवता सहित विभिन्न देवी देवताक मूर्ति स्थापना क मेला के आयोजना केने अछि। मेला में दर्शनालु सबके भीड़भाड़ लागल अछि। मेला 4-5 दिन धरि लगबाक व्यापारी सब बतबैत अछि। एहि के साथे जनकपुर धाम के सोनापारा के साथे विभिन्न वार्ड सब, धनुषा के महेंद्रनगर, ढलकेबर सहित तराई मधेश के विभिन्न स्थान समय समेत भगवान इंद्र देवता के पूजा आराधना करैत मेला के आयोजना कयल गेल अछि। एहिसँ आगू काठमांडू सहित उपत्यका के विभिन्न जिला सब में शुक्र दिन धूमधाम के साथ इंद्र यात्रा मनाओल गेल छल। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद विदेशी महिला के ब्याह के 7 वर्ष के बाद मात्र नागरिकता देल जाए, विदेशी पुरुष के हक में 15 वर्ष के बाद नागरिकता। सभापति किरण कोइराला सहितक एक दर्जन से बेसी नेता कार्यकर्ता पर संघातिक हमला केनिहार पर कारवाही कर नेपाली कांग्रेस पार्टीक सरकार संग माग। आ नेपाल ओलंपिक कमिटी के अध्यक्ष में जीवनराज श्रेष्ठ निर्वाचित। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। विदेशी महिला के बियाह के 7 वर्ष के बाद मात्रै वैवाहिक अंगीकृत नागरिकता देल जायत। आर्थिक, सामाजिक तथा सांस्कृतिक अधिकार उपभोग कर पैबाक उद्देश्यसँ ओहिसँ पहिने वैवाहिक नेपाली परिचय पत्र देल जायत। सरकार आ राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिक सचिवालय से तैयार कयल गेल प्रस्ताव अनुसार नेपाली पुरुष संग विवाह करऽवला विदेशी महिला तत्काल नागरिकता नहि पाओत। शुरू में वैवाहिक नेपाली परिचय पत्र पाओत, तकरा बाद बियाह के 7 वर्ष के बाद मात्रै वैवाहिक अंगीकृत नागरिकता पाओत। एखन नेपाली पुरुष संग बियाह करऽवला महिला वैवाहिक अंगीकृत नागरिकता पाओत। सरकार अन्य नागरिकता सम्बन्धी विधेयक में सेहो यह व्यवस्था अछि, मुदा नेपाली नागरिकता लेने 6 महीना भीतर और देश के नागरिकता त्याग कयल जेबाक व्यवस्था छल। मुदा परामर्श में सांसद लोकनि महिला आ पुरुष बीच विभेदकारी व्यवस्था भेल बतौलनि। नेकपा नेपाली पुरुष संग विवाह करऽवला विदेशी महिला के 7 वर्ष के बाद अंगीकृत नागरिकता देबाक पक्ष में ठाढ़ भेल अछि। उम्हर नेपाली कांग्रेस भर्खरे मात्रे अंतरिम संविधान 2063 अनुसारे राखल जेबाक बतौलक अछि। प्रस्ताव हुबहु पास भ कानून बनला पर विदेशी जमाई के सेहो नेपाली नागरिकता देबाक मार्ग खुलत, मुदा 15 साल के बाद पुरुष के हक में नागरिकता भेटत। नेपाली कांग्रेस पार्टी के बाँके जिल्ला सभापति किरण कोइराला सहितक एक दर्जन से बेसी नेता कार्यकर्ता पर संघातिक हमला केनिहार पर कारबाही कर सरकार संग माग करैत काठमाडौँ में प्रदर्शन केलक अछि। नेपाली कांग्रेस जिल्ला कार्य समिति काठमाडौँ के आह्वान में पार्टी बाँके जिल्ला सभापति पर नेकपा के संलग्नता में संघातिक आक्रमण कयल गेल दावी करैत दोषी के नियंत्रण में लऽ कारबाही कर माग करैत शनिदिन काठमाडौँक माइतीघर मण्डला में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। बीतल समय में हत्या, हिंसा, आतंक के संलग्न रहल नेकपा के नेता कार्यकर्ता बाँके के सीतापुर में कार्यक्रम में सहभागी भेल पार्टीक बाँके के सभापति कोइराला सहित एक दर्जन से बेसी के आक्रमण कऽ घायल बनौला के बाद एहि के विरोध में काठमाडौँ सहित देशभरि शांतिपूर्ण विरोध प्रदर्शन करऽ पड़ल नेपाली कांग्रेस काठमाडौँक सभापति सबुज बानिया जानकारी देलनि। त्यो हमलाका अवस्थालाई सिङ्गो पार्टीले गम्भीरतापूर्वक लिएको छ। त्यही अन्तर्गत रहेर यो समग्र 77 जिल्लाको सङ्गठनको हामी सभापतिहरू र यो पार्टी अन्तर्गत रहेका सम्पूर्ण नेता तथा कार्यकर्ताहरू सङ्गठनले चाहिँ सम्पूर्णले चाहिँ त्यो कुराहरू चाहिँ आफूमा ध्यान भइसकेको छ। तैपनि हामी एउटा सुसंस्कार भएको पार्टीका कार्यकर्ता भएको हुनाले हामी आज राज्य चले जसरी चलाइरहेको छ तैपनि उसलाई चाहिँ एउटा सुझावका लागि, एउटा सचेत गराउनको लागि हामीले ज्ञापन पत्र गृहमन्त्रीलाई भेटेका थियौँ। त्यो ज्ञापन पत्रबाट हामी सन्तुष्ट भएको छैन। उहाँ आज राज्यको गृहमन्त्रीमा अवस्थित हुनुहुन्छ, तैपनि उहाँको भनाइ र गराइ हेर्दाखेरि यो के पनि होइन भने जस्तो छ। उहाँहरूलाई त्यो दङदङ्गी छ कि हिजो हामीले मान्छे मार्दाखेरि, हिजो हामीले घरबारबाट विचलित गराउँदाखेरि, आज सर्वस्व हरण गर्दाखेरि पनि हामीले कसैले गर्न नसकेको परिस्थिति हुने आज राज्यको हामी कमान्डमा बसेका छौँ। हामीलाई कसले के गर्न सक्छ भन्ने किसिमको एउटा दम्ब भएको आवाज हामीले पाएका छौँ। जमिन मुनि गए पनि आकाशमा गए। करीब 15 मिनट शांतिपूर्ण धरना में रहल कांग्रेस नेता कार्यकर्ता सब नागरिक शांति सुरक्षा देवा पूर्णतः असफल भेल दावी करैत सरकार के आलोचना करैत नाराबाजी केने छल। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा एकताबद्ध भऽ पार्टी निर्माण के अभियान में सब केओ एकजुट भेनाइ आवश्यक रहल बतौने अछि। दाङ के तुलसीपुर स्थित बीपी चौक में स्थापना कयल गेल बीपी के पूर्ण कद के शनिदिन शालिक अनावरण करैत ओ एकता से मात्र सफलता हासिल कर सकबाक बतौने अछि। ओ पार्टी के मजबूत बनाब सबके एकजुट भेनाइ में जोर देलनि। ओ निर्वाचन में अंतर्घात करबला के कार्रवाई हेबाक सेहो स्पष्ट केने छलनि। पूर्व प्रधानमंत्री सेहो रहल सभापति देउवा एकताक शुरुआत दांगे से कर सेहो कार्यकर्ता सबके आग्रह कयलनि। ओ बाँके के सभापति पर भेल दुर्व्यवहार के विरोध करैत दोषी पर कार्रवाई नहि कयल गेला पर संसद अवरुद्ध करबाक चेतावनी समेत देलनि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद सभापति किरण कोइराला सहितक एक दर्जन से बेसी नेता कार्यकर्ता पर संघातिक हमला केनिहार पर कार्रवाई कर नेपाली कांग्रेस के माग। आ नेपाल ओलंपिक कमिटी के अध्यक्ष में जीवनराज श्रेष्ठ निर्वाचित। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाँकी समाचार। नेपाल ओलंपिक कमिटी के अध्यक्ष में जीवनराज श्रेष्ठ निर्वाचित भेल अछि। नेपाल ओलंपिक कमिटी के शनिदिन ललितपुर के सातो बाटो स्थित कमिटी के कार्यालय में संपन्न निर्वाचन में दोसर प्रतिस्पर्धी उमेशलाल श्रेष्ठ के 7 मत के अंतर से पराजित करैत श्रेष्ठ विजय भेलनि अछि। जीवनराज एहिसँ पहिनहु एहि कमिटीक अध्यक्ष भेल छलनि। महासचिव में जीवन राम पैनल के नीलेन्द्र राज श्रेष्ठ विजय भेलनि अछि। महासचिव श्रेष्ठ 15 मत प्राप्त कऽ कऽ विजय भेल अछि। हुनक प्रतिस्पर्धी पुरेन्द्र विक्रम लाखे 12 मत प्राप्त केने छल। निर्वाचन में सबसँ बेसी 26 मत प्राप्त कऽ कऽ ज्योति राणा उपाध्यक्ष में निर्वाचित भेलनि। तहिना सुनील कुमार श्रेष्ठ, तेज बहादुर गुरुङ, अशोक रत्न वज्राचार्य आ तजुरा ननराज वैद्य सेहो उपाध्यक्ष में निर्वाचित भेल निर्वाचन आयोगक संयोजक लोकभक्त राणा जानकारी देलनि। तेजबहादुर गुरुङ विजयी हुनुभएको छ। जीवनराम श्रेष्ठले 17 मत प्राप्त गर्नुभएको छ भने श्री उमेशलाल श्रेष्ठले 10 मत प्राप्त गर्नुभएको छ। त्यसैकारण श्री जीवनराम श्रेष्ठज्यूलाई विजयी घोषणा अध्यक्ष। उपमहासचिव में पीताम्बर तिमिल सिन्हा आ कोषाध्यक्ष में रतन कुमार टंडन विजय भेलनि अछि। तहिना सचिव पद में तुलसी थापा, रामजीवन बहादुर श्रेष्ठ आ दीपक हर्ष वज्राचार्य विजय भेलनि। धनुषा में कटुआ पिस्तौल सहित शनिदिन एक गोटे पकड़ायल अछि। पकड़ाय वाला में धनुषाक धनौजी गाउँपालिका वार्ड नंबर 2 रहनिहार 30 वर्षक मनीष मिश्र रहल अछि। ओकरा जनकपुरधाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 25 लोहना में चेक जांच करबाक क्रम में अवैध हथियार सहित पुलिस पकड़ने छल। मिश्र के संग से प्रहरी 1 थान कटुआ पिस्तौल, 2 राउंड गोली आ 1 थान साइकिल बरामद केलक अछि। रौतहट स्थित नेपाल खेलकूद क्लब चंद्रपुर शनिदिन समारोह के बीच जिलाक 3 गोटे खिलाड़ी के सम्मान केलक अछि। क्लब के दोसर साधारण सभा के अवसर में क्लब नेपाल फुटबॉल संघ प्रदेश नंबर 2 के संयोजक नेपाल कार्की, नेपाल सितोरियो कराते संघ रौतहट के अध्यक्ष तथा स्वयंसेवक प्रशिक्षक अशोक पहाड़ी, पूर्व फुटबॉल खिलाड़ी खर्क आले के कदरपत्र सहित दोसल्ला ओढ़ाकऽ सम्मान कयल गेल अछि। संघ के सांसद अंतर्गत के विकास समिति के सभापति कल्याणी खड़का 3 गोटे के कदरपत्र आ दोसल्ला ओढ़ाकऽ सम्मान कयलनि अछि। रौतहट जिला में कराते खेल आ फुटबॉल खेल के विकास में महत्वपूर्ण योगदान देने कहैत क्लब सम्मान केने क्लबक महासचिव बाबूराम दाहाल बतौलनि अछि। अंत में हेडलाइंस एक बार फेर सँ। महोत्तरी के एकटारा में 17 वर्षक एकटा युवक के विभत्स हत्या, सरलाही में एकटा व्यापारी पर गोली प्रहार से 1 गोटे घायल। देशभर में एसईई आ कक्षा 12 में उत्तीर्ण मुसहर समुदाय के विद्यार्थी सबके जनकपुर धाम में एक समारोह के बीच सम्मान कयल गेल। विदेशी महिला के ब्याह के 7 वर्ष के बाद मातृ नागरिकता देल जायत, विदेशी पुरुष के हक में 15 वर्ष के बाद नागरिकता। सभापति किरण कोइराला सहितक 1 दर्जन से बेसी नेता कार्यकर्ता पर भेल सांघातिक हमला विरुद्ध कांग्रेस प्रदर्शन में आ नेपाल ओलंपिक कमिटी के अध्यक्ष में जीवनराज श्रेष्ठ निर्वाचित। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।